जमाना बीत गेलो कि नहीं? अखन तक कोई दरबार में माने बजलाओ नहीं ना बजलाओ। सेवक होके बेईमान बन गई, हमने बेईमान बनबो बाजा। और तोरा पिताजी के मुसीबत देने छलियो एक बेर से ज्ञान छौ तोरा? भेल छलो कि नहीं भेल? तो समय जो होइ छै, आइ हम एहि दरबार में खोलि देलियो, अगर नहीं समझबी तऽ दर दर के ठोकर एक दिना खिया देबो। और ककरा खिएबो, ककरा खिएबो, एकरा परेशानी डालबो, अपने तो विपद में पड़ि जेबो। बात केना नहि करबो? जब ई नहीं सुनतो तो करबे नहीं करबो। अगर पेट में दर्द उठल चलो राति के है बात चलो चलो ना उखाड़ देबो दर्द के। ध्यान रखिए अगर नहीं चली। समझ गई ना आप कि नहीं भेल छलो ओकरा बात? बसो गाड़ी से बचि गेल छी कि नहि बचि गेल छी? बात कि नहि बचल छी? ध्यान खोलि दै छै तैयो ने नजर खुलै छै। है ओहि दिन से ठीक ने बच्चा। नहीं गड़ल छै ऊपर पूरी। जो नहीं हमरा साथ दिहे माने बाजू बुझि गेला। चल गुड पीछू। तू झरे जी काकी। हाँ मुँह आर फुलल छौ। गुड अखन नहि तोरा कुछ। नजदीक समय। मुँह आर फूल गेल छौ। काल्हि भिनसर में देखबी एकरा। लाइव चलै छै, लाइव देखैया सब बम्बई आर में देखैया। ई नहि बुझि पड़िया। अखन कतऽ संजीत? संजीत एतो बाद में। काकी मोबाइल नंबर।